माछा के झोर, मरुआ के रोटी पर रहु माछा के झोर, आ बहु हमर बनेतै लगतै। बेटी पुतोह रहतै तकर साउस जे छै संगना अगर बहारतै, हाँ सबटा काम करतै, हम बाहर करौ कि घर में करौ, एक रत्ती मोगिया नहि बुझै छै की एकर बाप में संस्कार भेजलकै, संस्कार सिखा कऽ से नहि जाय केहन खानदान के बेटी आबि गेलै से नहि जाय। हमरा घर हमरा बेटा के कपार में तऽ हट कम घड़ी दिन पढ़ी। रात जेना बुझा अथी लागल है। मांस खा मछली खा, बाप रे की बाप। भेलौ रे? जेना बुझा पेट से हेतै नहाइते। आ लऽ अबै तऽ की भऽ जायत? कथी है गे? 2 दिन पर कथी है? जेना असगर हमही खाइ छी। छुछुनरी कहीं के दुइया दिन पर मांस खा, मांस आन दे ना, मछली आन दे ना। गे सब पता छै एकरा नैहरा में तऽ केहन छै से चटनी रोटी खाइत खाइत तऽ गुजर जाइ छै, नैहरा एतऽ में माछ जते हम मछली खाइ हरदम। छली तते कहियो खेबो नहि केलियै। आगे कोन मर्दाबा एहन होते जे दुइये दिन पर मांस मछली आन के देतै? खुआबै आँय? वाला कोन सब दिन मर्दाबा होते? खुआबै छी, एतऽ सुखुआबै कमाइत कमाइत हमर रोग टूटै है। आ भेलो ने आ खाली कहते मछली खा, तोरा मांस जे खा। कहियो रे बहू के एते माथा पर नहि चढ़ाई, आ तऽ माथा पर चढ़ि कऽ ओहिना तोरा झाड़ा हाँ, खींचतौ। माछ आने ला कहि देलियै तऽ माथ पर चढ़ि गेलियै, हिनतारो कान भरतु ने। हाँ हरदम जे छै से 2 दिन पर माछ मछली खाइत रहू, आ घर पर जे छै से कहै छै पेट में खर ने आ सींग में तेल, घर पर जे खाय ले छप्पर पर पी ले खर ने। संगे जाइ छी मैं, गई। छप्पर नहीं जाइ छी संग। घर में आलू आनि दै छौ, परोड़ आनि दै छौ, ए, कोबी है, आलू बैगन परोड़ है। हमरा देखते हैं? देह में धाय धाय आग लागल लगैया। देखी देखी ही आलू परोड़ आ बैगन। गई, कनिया, सुन ना, तो एक जो ना, काम। जो ना, मलहबा से बियाह कऽ लिहा, दिन रात तोरा मछली खिएतौ, दिन रात मछली खेतौ। मलहबा मलहबा से से बियाह केने रहिती तऽ एक अहाँ काम की करू ने, करिती? अगर ज्यादा जे छै से आलू परोड़ के खाइत खाइत जे अहाँके जी मोटा गेल हँ तऽ कहियो ने बाप के जे रोज जे छै से अहाँके माछ लऽ लऽ कऽ तऽ भेज देत, आ नहि तऽ माछ वाला से सही हमर बेटा के लऽ कऽ बियाह करा देत, अपना बेटा के दोसर बियाह बाप कऽ के लेत। हमरा दहेज में एकटा रुपैया छोड़ देने छथिन ने, देखी देखी हुकूमत से बस। गे तऽ काहे ना केना पोखरियो हम कोना जे छै देतौ? से- सुनू, दहेज में हम केना पैसा के हम छोड़ दिए? बेटा के जन्म से लऽ कऽ छठियार से लऽ कऽ एखन तक पढ़ाई में कते हमरा खर्चा एकरा पीछे पड़लै। ओ हम नहि जानै छी, जाउ 2.5 किलो रोहु हाँ, माछ हम नहि लऽ ओहन काज करै छी, बुझली ने? दुइये की दिन ओहन पर काज माछ नहि मछली करै खाइ। छी? 2 दिन 3 दिन भऽ गेलै। ना तऽ रुक, बाप के हम फोन लगबै छी। बाप के कथी फोन लगबै छी? ना। ओतऽ से दिल्ली से मछली भेज ओ देतौ। टुनकी बा के आँखि रह के लोक के फाक रहे, सुझले रहे नहि, एहन पेट मधुरी जे छै से लऽ के आनि देलकै। बाप सब दिना लगै छै घर माछ घरारी के सब अबै बेच कऽ खा छै, जाइ छै। तरैत रहै छी तऽ पहिने हाँ हर दिन नीक जकाँ देलियै या नून नीक जकाँ देलियै या घर में रहतै दूगो तऽ खाइबे लाउ ने। गई, दूगो लाउ। एगो औरत होई है जे नमक रोटी खा के दिन गुजर काटि लै है, तऽ मांस वएह- मछली कता से? वएह हम ने तोरा मरै सर्विस छै करै तऽ छौ। संगे संगे लऽ के जाइ छै। ई हरा संखरी जहिया साल हमरा घर के आगे के कोई उन्नति य, देखी ने लाल काकी के ओकर पुतोह जेलन, मैया के मैया कथी ला रे एक एक हाँ, पौआ सब तेल दिन लै मार छै के तऽ झोरा 8 बना दिना के चलै खाइ छै। छै, आटा के झोर बना बना एक खाइ पौआ छै। तेल खरीदै छै बुढ़िया, 8 दिन जाइ छै आ ओकरा 2 घर किलो में। तेल तऽ एको सप्ताह हाँ? नहि चले दे होई। आ ई तरुआ हाँ, भरुआ खलबे के भुजिया छना हमही दही, खाइ माछ छी। मछली दही। हमही खाइ छी तरुआ बघारुआ अच्छा पापड़ ठीक छानि। हौ, तोरा माछ खाय के मन हाँ, करै हौ? माछ आ नहि आनि देबो तऽ की करबी? घर में कुखरो कऽ देब। कुखरो कऽ देबी माने आगि लगा देबी बच्चा के, गे धोचिया के बेटी। किछो नहि करबै। ज्यादा करबी तऽ कल्ला हम तोड़ देबो। केना ने तू किछु करबी गे? केना नहि? हँ, केना ने खाना बनेबी ये सब जे जे कहबो। हाँ तऽ माछ हम आनि साफ लिअ, हम छियौ। सबटा काज पहिने कऽ लै छी। माछ नहि एतै तऽ मसाला नहि एतै। तसाला महीना में पीस आब के एक बेर एतै। की करबही, आब जिद केने है तऽ आब लाभही पड़तै। जाइ छियै एखन हाट पर से लऽ सुनू एबै ने, माछ। रे टुनकी बा हर समय माछ रे मछली रे मुर्गा रे मसाला रे खस्सी के मीट रे आ सब आनि आनि के दै छी तऽ बहुत के मटगर करैत रह, आ नहि हेतौ ने एक दिना तऽ ई घर जे छै से घर घरारी सब बेच गै कऽ तऽ हम अकेले थोड़ी खाइ छियै, तूहू ना खाइ छियै, हमहूँ ना खाइ छियै। इहे है कि 4 गो पीस कनि जादे खाइ है, उहे ना। आँय टमाटर लऽ लेब, धनिया लऽ लेब। अच्छा ठीक है, तऽ सरसों पीसने रहू बुझलियै, लहसुन पीसने रहू, हम जाइ छियै हाट पर। सुनू, हमरा लए नहि हेत ने तऽ बस नून मरचा के चटनी पीस देब, हम नहि हाँ माछ हाँ खायब। कोनो बात नहि छै। सुनू ने, 2-3 किलो माछ लऽ लेब। अच्छा ठीक है, जे होतै से लऽ लेबै कल। ठीक छै। ठीक, हम जाइ छियै। रुक, आब तऽ हमरा लगैया कि जे हम मरि जेबै तऽ घरो घरारी खायल जी छै, घर घरारी सब बेचबा देतो चकठबा जो माछ खरीदै ला। ने पैसा तऽ छोड़बै नहि। हे हे हे, कतऽ चलली? अहाँके घरे पर जाइ छली, बुझलियै? घर पर जाइ छलै तऽ एना कैला बोलै छियै? की केलियै हम अरे जे अहाँ बा, घर नहि पर जाइ बजबै तऽ छियै? भूलि गेलियै? की भूलि गेलियै? अरे पैसा जे गिन गिन के थूक लगा लगा के लेलियै छै ओहो से भूलि गेलियै ने? थूक लगा कऽ गिन गिन के देने छलियै हाँ। तऽ रोज रोज घरे जेबै आ जहाँ जहाँ जेबै तहाँ तहाँ जे टोकबै तऽ पैसा मिल जेतै, से पहिले कहू तऽ ना। पैसा लेने छै तऽ टोकबे ने तऽ करब। हर जगह टोकबै? अभी अरे कोन बा। काम से जाइ छलियै काला बिल्ली जकाँ केना अहाँ एतऽ छी अहाँ? हे, ज्यादा काला बिल्ली नहि बुझलियै कहू, ना, कोयला खान में से उठि कऽ चलि आयल छी। कोयला खान से हम भाषण दुनिया करै काला छै गोरा छै से दुनिया काला अहाँ कोन मतलब है? कोन मतलब है? हमरा पैसा दिअ, हमरा उ सब नहि चाही, बुझलियै? ओतेक हम नहि जानै छियै, चरचरेबै आ चारू दुनिया लोक के सुनेबै हाँ। तऽ नहि मिलत पैसा, से कहि अरे देलियै। बा, नहीं लोग के सुने में मिलत। तऽ नहि देबै। हाँ। हम तऽ पूरा गाँव में कहने छी। हम तऽ गाँव में कहने छी तऽ हाँ। न तऽ दबियौ ने बिझो कराओ न। हाँ। बैल छी ने जे हमर पैसा लेने है। हाँ ये। आ बिझो कराओ पूरा गाँव, लेकिन पैसा नहीं मिलत। इएह इएह बात। हाँ, जकरा कहलियै हन ना हाँ। से अहाँके पैसा देतलक। अच्छा, वएह बात पर रहि गेलियै तऽ आबै छी लऽ के, बुझलियै? दिन छियै कोन मर्दावा हमरा की करत, ककर पावर छै से पहिले कहू। अरे बा। आँय? मतलब पैसा अरे उल्टे बा, लऽ के उल्टे लऽ के कऽ। की करत? आँय, ले। के की करत? से देखाइए दै छी हम। कथी अहाँ देखा देखाइए देब? दै छी हम। देखा देब, से कहाँ लाबै छी देखा मुखिया देब? सरपंच, आँय? बुझलियै? मुखिया आ सरपंच, देखवा दै छी। मुखिया सरपंच के खपुरी ए। चान पर औन देबै, बुझलियै? अच्छा। आ भाषण ठीक करै है, छी ठीक है, हम खाली। जाके कहबै कहै हमरा छी। दरवाजा पर अपने अच्छा। टांगरी तोड़ देबै सबके। रोटी पर रहु माछा के झोर, मरुआ के रोटी पर रहु माछा के झोर, आ बहु हमर बनेतै लगतै खूब बेजोर। अरे बौआ रे, की हाल छै? ठीक छै काका, ठीक छै। तू अपन बताबा। ठीक छै ना? हाँ। अच्छा, घर के हाल चाल? सब ठीक है। ना नीक छौ ना? हाँ, सब नीक है। अच्छा, कनिया केहन छौ, नीक छौ कि नहि? कनियो ठीक है का। नीक छौ ना? हाँ। आ भगवान करा जे हन कनिया एहन घर। हाँ। कलेट भरल है, जाइ छै कन आ घर। सुन ना, सुन ना, कतऽ गेल छलहक? गेल छलै हाट पर माछ लाबै लए। माछ? हाँ। बाप रे बाप। रेहू माछ है। रहु कन। छौ ना? हाँ, 350 रुपया किलो देलकै हन। अरे बा। कथी देखै गै। छै? ई गैर टेढ़ा माछ जे छै बड्ड भाग्यशाली होइ छै। हाँ, ई वाला जे छौ। हाँ। तऽ कहलियौ कि बौआ, बाजारे गेल छली? हाँ, हाट पर गेल छलियै। आ केना देलकौ? 350 रुपया। क्या बेर पूछै छ तू? 350 रुपया? हाँ। अरे बौआ, हमरो माछ खायके बड़ा मोन करै छै। तऽ जा ने हाट पर, खरीद लिहे। बूढ़ भऽ गेलियै, आब नहि होइ छै चलल। एहिमे से एकटा माछ हमरा दऽ दे। ए। आ रुपैआ ले। हाँ। नहि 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 नहि, ओहन काज नहि करै छी। एकटा बहू हमरा कते जिद केलक हन, झगड़ा केलक, लड़ाई केलक हन, तब जाके हम हाट पर से मछली ला के ले शौख में सोहारी, आ तू अबै छा के तू मांगे ला कहै नहि है कन। एकटा दऽ ने दे। एहिमे से छिलका तऽ देबे नहि करबा, अतरी भतरी तऽ एहिमे से देबे नहि करबा, आ माछ कहाँ दून दऽ दै छियै। अरे तू सब तीने आदमी छै ना? तऽ तीने आदमी छै तऽ हमर बहुए खा लेतै एकटा, एकटा में हम दुनू माय बेटा खेबै। है, एकटा दऽ ने दे। नहि नहि नहि, ओहन काज नहि। पाइ ले ले जे। है, अरे पाइ, 50 बड़का टका पाइ बढ़ा वाला। कऽ लऽ ले। ए, हटा, हटा। अब देखी ने है, पाइ हम कते पाइ है तऽ हाट पर चलि जा ने, सुन लऽ लिहऽ। कते दिन जियब नहि जियब। हाँ, आ, तब देखी माछ खा कऽ जे मरबै तऽ एकटा एकटा दऽ। ओहन काज नहि हम करै छी, नहि। बाबू सुन ना। कनिके है, है। रे, सुन ना। आ फेर कहि देली, है, लेट भर रहे, ज्यादा अथी नहि करै छै, कहि जेना देली। बाप जेना माछ नहि खेने तू ही छै। नहि खेने छै, है, तू ही नहि बाप खेने छै, जेना कुत्ता माछ नहि नहि करै खेने छै, छै। कटरा लऽ कऽ भीख मांगने घुरै छै। भू, है, हैं? हम कतऽ भीख मांगबै? तऽ काल्हि हमरा है, तंग करै छै। रुपैआ दै छियौ ना, हमरा रुपैआ नहि दै चाही छियौ ना। रुपैआ। नहि दै रुपैआ छियौ, वाला भऽ रुपैआ गेलै। नहि तऽ। हम अपने जाइ छियै, एकरा छोटा छोटा पीस बना लए ले, के लए ले। लहसुन सरसों पीस के आ खेबै रे बौआ, कनि। आब किछु बाजि देलियौ तकर दऽ दे। नहि नहि नहि, ओहन काज नहि करै छी। जा, पैसा तऽ जा हाट पर से लऽ आबा, हम नहि दऽ सकै छी। पेट में कछ भी करा दै छै, करण करा दै छै हम। अच्छा, पानि दूर दूर भऽ जेतौ पेटमे, माछ खा देबौ। देखियही ने माछ केना खा दै छियौ से। हमरा नहि देला हन माछ रे। रे, हमरा जे माछ नहि दै छै तकरा भोग नहि होइ छै। कहि देलियौ, भोग नहि हेतौ माछ। केना लोकके रास्ता पेड़ा लगै छै जखनी कोनो काम से निकलत। ये काकी। हाँ, की? ए भने मिलली रास्ता में। ये हमर बच्चा जाइ छल अहाँके रास्ता दऽ के, गाँव तर दऽ के, घर तर दऽ के। हाँ, तऽ की बात? तऽ देखलक मंगला भैया के मछली लऽ जायत, बुझलियै? जे माछ खायके हमरो मन करे, बुझलियै? हाँ, ई बात तऽ हम जानते रही। दूगो पीस दऽ देब। मूड़ी हमरा बड़ पसन्द, बुझलियै? पुछी आर अपना घरमे रखि लेब, एकेटा मूड़ी देबै ने, उएहमे भऽ जेतै एकदम मस्त। कहै छै कि मुँह सनक मुँह ने आ मुँह तीन कोनमा। ए, तऽ एहन बात कदवा किया के बजै छियै? दालि लऽ कऽ कदहुन चुमनमा दैया के दैया बिलाइ नहि केना सुगंध लगलै अहाँके बेटा के जे माछ। सुगंध हे यौ, देखल के रास्ता मे लऽ बौआ, जायत। अहाँके उपाय नहि यऽ जे माछ अहाँ आधो नहि, 1 किलो 2 किलो तऽ आधो किलो माछ आनि कऽ दऽ देबै, सब प्राणी खा ले। कोनो माछ खाइ नहि छियै आँय? अहें आर शौख जकाँ मे कहै छै, शौख मे आगि नहि धऽ होइए जे माछ हमरा ए, तऽ तऽ शौख अपने जे छै मौखक से बात नहि तेहन करू। धछिया पुतहु हमर अरे, छै जे के ककरा से नहि मांगले है एगो दूगो पीस? तऽ आँय? कथी कथी कोनो खरात बताय होइ छै जे अहाँके माछ हम लऽ कऽ दऊ? मतलब एगो मांग ले तो खराब बिकाय ने? खबरदार, ई वाला हाथियो नहि करबै। तऽ नहि देगा तऽ नहि वएह में औकात कहती कि बौआ, हमरा ज्यादा परिवार है, नहीं होते, नहीं देब। तऽ एते घुमा फिरा के की चुपचाप बात करे जाइ छी। हमरा अपने देखै छियै चूल्ही धरबै ला माछ ला चूल्ही धरबै के- जानल। अहाँके दो अथी पर ना? खबरदार, नहि उपाय रहत तऽ नहि मुँह घारी आइयो। कथी आइ उपाय तक हम नहि? जर ला सागो मांगै छी, जानै छी, एते नूनो जानै छी। ओ मुँह मतलब केहन हमरा घर लगै से छै नहि लाबै तऽ? छियै, जा पचबे नहि करत। जल्दी सब काज कऽ लै छियै। कनि तेज, एक मिनट, हाँ। जोर से बोलही ना की। लिअ। जल्दी जल्दी सब काज कऽ लै छियै। माछ लऽ के अतै तऽ फेर ओम्हर ने लागि जेबै। बुढ़िया तऽ कहाँ गेलियै? देखियौ, रोहु माछ लेलियै हन, जिंदा एकदम ताजा। पानी में एना ना मुंह बबै छलै, एना एना। हाँ, रास्ता में आबते आबते मरि गेलै। एते मोट मोट बहुते पाइ लेने होत ना? 300 रुपया लेलकै, 350 रुपया लेलकै। कोनो बात नहीं छै। एकरा बढ़िया से जे है राख लगा के, बुझलिए, एकटा खोइया नहीं रहे दे के सबटा के छील के हटा देबै आ छोटा छोटा पीस बना देबै। अखनो मुँहे बने छी? हाँ, मुँहे बने। हमरा खाली मूड़ी दे, बुझलिए, आ पेटी। ए मूड़ी पेटी आ पोछी हम खाइ छी। पोछी अहाँ खा लेब, हमरा खाली मूड़ी दऽ कहै देब। छै सीरा खाए मीरा, पोछी खाए गुलाम। सुनू ने। हाँ। कोनो बात नहीं छै, सब खाइ के छै तऽ की। माय कहलखिन चटनी पीस देला। नहीं, माइयो के देबै की? बुढ़िया कतऽ गेलै? हुनकर पेट बुझाइ ठीक नहि छै, कहलखिन चटनी पीस दिअ। बूढ़ के शरीर भऽ गेलै ना, तरी कमजोर भऽ गेलै बुढ़िया के, तेल मसाला पचे नहीं है। काल्हिो रात में मुर्गा बन रही है तऽ पेट खराब भऽ गेल। हाँ, ठीक छै की? ठीक है, जब बढ़िया से बनायब। हाँ। बुझिया, खाली बिलाई से झाँप के रखब। कहलियै दागहो पड़तै एकरा ना, कोनो देखबो केलक रास्ता में? ए घंटी बुढ़वा भेटल छल, हिक लगेने छलै, कहै छलै कि एहिमे से एकटा हमरा दऽ दे ना, एकटा दऽ, पैसा दै छै। कहलै कि पैसा वाला बड़ा भेलै, हाट पर जाके कहला लऽ ने। आब। कहलियै पाइए छौ तऽ हाट पर चलि जा ना। हम कहलियै जी तऽ की कहै? छुछुआइत रहल ओतै की मन। कहै, भोग नहि होतो तोरा, ई नहि होतो, से शराब सब दै छल हमरा। एना कहलक? हाँ। धरू तखन बैठक नहि, कऽ नहि, अबै नहि, छी। अहाँ कथी- धरू ना। नहि, नहि, अहाँ कथी लए हमर जेबै? लहवा जीत के खाइन देबै हम। अहाँ एकरा अपना बनाउ पाइ के प्रेम से खायब। आ लुत्ती से दागि देबै ओकरा। 14 अपना मुँह बेर। झरकि जेतै। हाँ हाँ, ठीक छै। जाउ जाउ, बनाउ जल्दी बढ़िआँ से। आयब। आबै छी हम। भोग तऽ नहि होतो, भगवान भोग नहि। हे कनि, की भेलन? कथी लए एहन हुनकर भेल छन? परेशान छै कुछो चीज सँ? हमरा एकटा चीज कह, परेशान की रहब? की भेलन, कहत ना। बूढ़ शरीर भेल, बाजार हाट नहि होइया जाय। आँय? अच्छा। समाज किया होइ छै? समाज होइ छै जे एक दोसर के मदद लोक मदद करै छै, हँ। आँय? मंगला नहि छै मंगला? हँ, की भेलै से? मंगला अबै छलै, ओकरा देखलियै माछ लऽ कऽ अबै। अच्छा। दोनोटा दूटा माछ लटकेने छलियै, गीत गबैत। हाँ। हाँ, एकदम से अबै अपना छलै। मगन में। हाँ, अपना मगन में। हम देखलियै, हालचाल पुछलियै, बड़ बढ़िआँ। तऽ कहलियै, रे बौआ, कतऽसँ अनलही? हमरा भेल जे कतहु कोइ देने हेतै। कहलक, नहि, बाजारसँ अनलहुँ हँ, 350 रुपैए किलो। देखथुन। हाँ, बड़ बढ़िआँ, देने हेतै। हाँ। तऽ कहलियै, रे बौआ, माछ खाके हमरो बड़ा दिनसँ मन होइए, बूढ़ भेलहुँ। हाँ। हाँ, आ बाजार हाट नहि होइए जा, ओहिमे से एकटा दऽ देब। कनिया की कहिया बेज्जत जे केलकै या। बेज्जत कऽ देलक ना एले देखियौ। आइये तऽ हमरा जवानी छल, ककरा ओहिठाम हम नहि जा जा कऽ कोन काज नहि केने छी, ककरा मदद नहि एखनो करै छी। काका, ओ जरल धोच छै, बुझलखिन? ओकरा आदमी से गमन नहि छै, ताहि दुआरे एहन बात कहलकन। हमरा घरे माछ बनते, अइहे तऽ खा ले। तऽ बूढ़ बूढ़ छथि, बूढ़ पुरान के मन कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, से पहिले कहू। कते नीक विचार बुझलखिन ना? तोहर छह। आ उ तऽ फाटल पानि नहि लोक के दै छै। एहि लए देखै छै गाम में लोक ओकरा बाहर देने छै सब। ओकरा घरे केओ जाइ छै से हमरा पहिले जे कहत ना। हमरा जे आँय? बेज्जत केलका, हमरा जे बात कहलका, हमरा तऽ होइत छल जे ओहीठाम मरि जाय। ओकरा दोसर के बेगरता नहि लागतै, बुझलखिन ना? जखन बेगरता लागतै, ओनाहिते सतबहना से झाँकि कऽ घर हमहूँ से विदा कहि कऽ देलियै दियै, कनिया, बुझलखिन? हमहूँ कहि देलियै, माछ लऽ जो, लेकिन भोग नहि हेतौ। भने कहि देलखिन। हाँ, भोग अरे नहि बुझलखिन ना? हेतै। पेट झड़तै देखियौ। हम जकरा जे कहि दै छियै तकरा पूर्ति भऽ जाइ छै, ओकरा भोग नहि। बूढ़ पुरान छलखिन आ बच्चा के मन आ बूढ़ पुरान के मन कतऽ नहि दैके जाइ छै छलै, से नहि केओ देता। नहि जानै छै, बेइज्जती करऽके बुझलखिन? कोन जरूरी छलै? एना कऽ तऽ कहते जे हम नहि देब, नहि देब, हमरा अपने बहुत हाँ, खेनहार हाँ, पिनहार हाँ। है नहि। अच्छा, से तोरा पहिले एहिठाम तोरा कहते। एहिठाम माछ बनै छौ? हाँ, माछ गेलखिन हँ लाबै लए, बुझलखिन? हाँ। अगर जे बनतै ना तऽ हम कहबै जे हिनका बता, तऽ हम दूटा पीस हिनका भेजाइए देबनि। आ, भेजा, बुझलखिन? एहि लए भेजा। ई टेंशन नहि लौथ। आ, जा। एहन बूढ़ बुजुर्ग के नहि, नहि, खियेला नहि, सँ जा। भगवान पुण्य दै हाँ, छथिन, हाँ, हाँ। बुझलखिन? माता पिता के खियेला सँ कतौ कते घटि गेलै उच्च हन। विचार छ कि तोहर। बड़े हमसब ओहन कुल खानदान के बेटी छी, बुझलखिन? हमसब बहुत कुछ देखने छियै करैत। नहि, जहिना लोक तोरा माय एहिठाम बाप के तऽ- देखै छै संस्कार, आ ओहने बाल जते बच्चा सीखै छै। आ जते तो सब खा पी लेलहक हँ, तते जे छै से आँखो नहि देखतै। हँ, से तऽ खेले पीले देहे लोक के हाँ। जमै छै, बुझलखिन? कहला से थोड़ी बियाह हेतै। भेलैया ने, तर ऊपर कर छै। हाँ, दहेज वाला पैसे तर ऊपर कर। बुझल करऽ तऽ थोड़ा नाहिते करतै काका। ठीक छै, हे, हमरा जा। काम छै, जा। जाइ छी, बुझलखिन? की कहै छथि? देबे टा करते, काकी ने कहलकै नहि दे। ललिया भौजी, लाली भौजी, ए। के छी? ए, हम कलुआ। की? अरे, हमर बच्चा मिलल रहे अहाँके घर वाला के, मंगला के, तो सुनलियै हन कि मछली लऽ के एलै हन, वएह ले ला एलियै, बुझलियै? बनि गेल माछ? हाँ, हमरा मूड़ी हाँ। आ पेटी बड़ पसंद, बुझलियै? दुइए गो पीस दे, मूड़ी आ एगो पेटी। हाँ। हाँ। तऽ एहन करू ने खा के हम दुनू साहब काल जे हगबै से लऽ जायब। क्या बात बजै छियै? नहि दैके तऽ नहि दिअ, बुझलियै? मुँह चलि दादा आन बात। मुँह उठा के। तऽ ककरा घर में के नहीं मांगे? हम कहले भौजी ठीक होते। माछ दिया ने एते बार के उठा के लाले पनबट्टा जे में भातो हे? पारस दऽ दै तऽ छै। एहिमे हमर बेटो खाए, हमहूँ खाइ छियै, तऽ दूगो पीस देबै ओहिमे हाँ, और बेटो खा हमरे लेतै, हमहूँ खा भानस से, लेबै। हमरे साया के जन्म छौ बेटा। हे? हाँ? अहाँके साया किया रहत? आँय? कहै छी नहि दैके ने। है तऽ नहि दिअ, बुझलियै? आ अहें के नहि, हमरो तोरा घरे घरमे बनत तऽ बनै नहि छौ दिअ। तऽ हमसब झाँकी पार जाइ छियौ। ककरा घर से के नहि मांगैया? कुत्ता से हक बाबा जाइ छियौ तोरा माछ मछली में। कह ना। कहि दै छी गाड़ी नहि दिअ, हाँ? बुझलियै कि नहि? कह रहल छियै ना? हें, कथी कथी निकाल। कहलियै? किया दक्षिण निकलियै? के रास्ता धर। माछ लेता ना भात। नहि लियै माछ। अरिया नहीं चलौ आ? आ? पनबट्टे लके ले, अरिया लके अहाँ से तऽ हमरा पटबे नहि, मंगला भैया कहाँ है? ओ। ऊ रहिते तऽ ऊ दऽ दिते हाँ, रहए, बुझलियै कि नहि? मंगला भैया तऽ तोरा अथी की कढ़ाइये उठा के दऽ दितियै। तब रे की? कलुआ करिया के लऽ जो, भर दिन खइये, भर भर गाँव बौआइहे। बागाना तऽ हम नहीं देगा अपना तो नहीं कमाई में बुझलियै? जमाई लागल हमहूँ छै। बनायब तऽ तरसा तरसा के खायब, रे बुझलियै? मार के जल रास्ता खाइत- पर चलि आ के सुन, देखाबे ना मार के जल खाइत खाइत तब तोरा ए, खानदान के मार दिन के चलि जल। गेलौ आ तो खेबे माछ आ माउस। आ देखियौ अहाँ के इएह बात पर ना हमहूँ आनि के देखाबै छी माछ, चलि बुझलियै? आयल मुँह उठा के। आ पचत नहि माछ, बुझलियै? पेट खराब भऽ जायत, पेट खराब भेलौ रदस ना, भऽ जायत। घाव फिर के तोरा हरिया में धोबौ। देख लिया बहक पोता छोड़ा वाला नहीं छियौ। बाप रे, हमर से कमाइया, हमर से पाई खर्चा करई त हाथ से माछ लेके अबैया। जो रास्ता पर देखत त कहीं दिया ना, कहीं बेटा के बहाने, कहीं पोता के बहाने, कहीं अपना बहाने। अहू में फरमाइशी की मूरी देब, पोछी देब, पेटी देब, बागान त चूल्हे में लगा देब बहक पोता कहीं के। केना करैत माय रहै छै नहि लगै छै लेलकै, अलमा तऽ की तलमा भऽ लगै छै गेलै? आँखि नहि देखलक। काकी। हँ कनिया, की भेल? कतऽ बड़बड़ा जाइ छथिन से पहिले कहत। घर जाइ छियै, गेलियै रहे बारिश होइया, दूगो केन चूल्ही धरेबै। कहलियै ना, देखथुन मंगला बौआ जाइ छलनि माछ लऽ कऽ, तऽ ई घंटी बुढ़वा माँगि देलकै कनि, तऽ की भऽ गेलै? बूढ़ पुरानके मोन कतऽ जाइ छै, नहि जाइ छै से बुझै छथिन, एकटा पीस लऽ कऽ दऽ दैतथिन। नहि किछो बजर तऽ। खसै से बुढ़वा पहिले के। कहत ना, केहन अपना बात ओकरा कहै बेटा छथिन? पुतोह नहि छै। आइये हमर बेटा जे छै से माछ लऽ कऽ जाइ छलै, ओकरा जी से पानि गिरऽ लगलै। तऽ एक काम करू ने कनी, की? ज्यादा हेमदर्दी देखबै छियै। हाँ। अपने अंगना में अहाँ मछली बनाउ, बुढ़वा के जाउ बढ़िया से परसि हमरा के खिया अंगना में देबै। बनै छै, बुझलखिन? ना मुँह कैला चमकै छै? मुँह के नागिन चमकै छै। जकाँ। अहाँके बात से हम चमकै देबै छी। एक एक पीस कैला हम 5 पीस बुढ़वा के हाँ, देबै, बुझलखिन? तऽ बूढ़ खियाउ ने। पुरान के खियाला से पुण्य होइ छै, कोनो खराब नहि होइ छै। हे, बड़का बुझलखिन? पुण्य कमाउ। तऽ पुण्य केहन नहि केहन पुण्य कमाएब कमाय तऽ वाली की? गेलै। कहला से हिनका जकाँ कहबै कि जे एक ओकरा बेटा पुतोह नहि छै देतै लऽ कऽ, बूढ़ पुरान भऽ जाइ छै, बच्चा भरि रहै छै, जिंदगी अपन जे छै, समाजक तरकारी बूढ़ रोटी पुरान खाइत होइ छै, जिंदगी जाइ बुझलखिन? छनि हिनकर। आ जिंदगी बड जाइ माछ, छनि। जे माछ लए तऽ अहाँ सबके जी सँ हँ, पानि हमरा गिरैत किया रहैए। जी सँ पानि, हिनका जी सँ पानि देखै गिरै छियनि छनि। ककरा तऽ अंगना मे बेटा माछ छओ बनलै, महीना पर लऽ जाइ मछली छनि, बनलै एकटा हन, ककरा कुट्टी लऽ कऽ, माउस बनलै हन। ताहि लए भरि दौड़ गाम छलियै हल्ला हमरा। होइ छनि, बुझलखिन? बड मुँह के जे बड तहन मुँह अथी के सब चिकन, सब ए, जे कहला सँ, हमरा एक बेर कहला बोलि सकै सँ, छी। ए, एक बेर किया ने कहत? बुढ़वा सब छै, कहत, बुढ़वा से सब छलनि हिनकर। अहाँके रहितनि। ओ मंगल भैया छ? हाँ। आहो, की कहिया, तोर घर वाली तऽ हमरा बेज्जत कऽ देलक हन। कथी ले? अरे तू रास्ता में लऽ के मछली जाइ छलै, हमर बच्चा देख लेलकै। ओहि पर कहलकै पापा हो कि मंगला चाचा ने मछली लऽ जाइ है। हम कहलियै ठीक है, कोई बात नहि। उएह लए हमरा मन भेल कि एगो दूगो पीस माँगि लै छी। तोरा मायके कहलियै तऽ गाड़िए बात देलक, तऽ हम कहलियै एना नहि तऽ भौजिएसँ माँगे जाइ छी। आब गेलियै हन प्रेमसँ तऽ सुनि लेलकै हन आ की कहै है, हम हकि जायब ने तऽ लऽ जायब। आब बता बता, एहन एहन गाली होइए? तो तऽ गाड़िए देलको, तो तऽ मारती को तब ठीक रहितौ। आँय रे, हम मछली नहि खरीद के घर में लेलियै कि गाँव में जेना बुझाइ उजाइ उठि गेलै की? आँय? ककरा घर से के नहि माँगि ले एगो केकरा घर दूगो, से? आँय? कथी भिखारी छै? लोटा लऽ के कटोरी लऽ के बोआल घुरै छै, इधर से उधर मांगने घुरै छै, आँय? कटोरी लऽ रास्ता में भेटल रहै तऽ आ घंटी तोरा बुढ़वा मोन भेटल। होता हमरा ओतऽ खाय लए तऽ नहि दऽ सकै छौ तोरा हम खाना? के किया ओहन काम किया करब? किया तोरा काम अपना करब? उपाय नहि, अपना रुपया पैसा नहि जमा आइ उपाय किया नहि हो? आँय, आ बच्चा के लऽ मछली ले लऽ के गेलै आबै छै तऽ तऽ की भऽ बुढ़वा गेलै? पीछा पड़ि गेल। एकटा हमरा दऽ दे ने, एकटा हमरा दऽ दे ने। अरे भाई, ई चीजे एहने कोई मांग सके, चीजे बुझला? एहन ही कन। आ नहि दै के हन माछ लगाबे, नहि दऽ। अपना खाय गाली लए कि बाजे दोसर देलका के हन खाय लए? हमरो समेत, बुझला? कथी समेत? जहाँ तक माछ के सवाल रहलै, तोरा सब नहि तऽ हम देखऽ। कटोरी लऽ के भीख मांगने घुरै छै मुर्गा अरे लए मछली। चाहबै ना तऽ 2 आब तऽ किलो माछ अभी जरल मंगा होतौ। लेबै, बुझला कि नहि? तऽ मंगा लेबै तऽ केला गेलै बाटी लऽ के मांगे लए? ए ओ रे तऽ हम छेबे नहि मंगा छलै लेबै वहाँ तऽ पर। किया गेलियै? के ककरा से नहि भिखारी मांगे? भीख मंगा नहि कहीं दै के के। हँ तऽ नहि दिअ, मछली बुझला? खाइए, कंठा में घाव होते मछली खाइए, कने कांटा गड़ जेतै पेट में, मछली खाइए। मछली नहि खेतै, लऽ लिहऽ मछली। मोन करै कि एकर चोराइए लीती माछ, भोगे नहि होइ देबै, इएह करै छी हम। मंगल बौआ रे बेटा मंग काका। कनिया। हाँ। की हाल चाल? ठीक छै। कल के वासर छूट गेलै ने की? नहि नहि, वासर तासर नहि, हमरा तऽ जे रेडीमेड कलमे लगा देने छियै ने, ओ नहि छूटै छै। तऽ दूरा पर से हमरा बुझल है, कल के वासा छूट गेल, दूरा पर से पानि रहलै तऽ नहि, पानि नहि। कहलियै की कनिया, हाँ। तोरा एहिठाम माछ बनल ने तऽ नेने एलियै जे कनि जे छै से माछ, हँ, बेसी नहि दिअ, बेसी नहि दिहऽ, 2टा पीस जे छै, हँ, एकटा हमरा लेल पेटीवला दऽ दिहऽ, पूछी दऽ दिहऽ, आ आओर कथी देबऽ? अच्छा, 2टा पीस रहत, 2टा पीस जे छै से दऽ दिहऽ, 1 रत्ती रस दऽ दिहऽ, आ 1 किलो चाउर के भात दऽ देबै की? बाप रे बाप। आ ना ना, रे बाप। 1 थारी सलाद जे कटने छियै, सलादो बनेबै। हाँ, सेहो धऽ देबनि की? आ? यही दुआरे ए, कहै लाज छी। नहि होइ छै, लाज नहि होइ छनि, जठा वाला कहै छथि। हाँ? आ माछ भात छुछुनर जकाँ मंगने फिरै छथिन। बाप रे बाप, अपनो धन खानाई हमरा गरगट कऽ देले है टोल पड़ोस के लोग। है। की की बुझ के चले एहिमे एहिमे धन संपत्ति के है, कोन आ, ई तऽ की देखा- बुझ के चलल मुँह उठा के? है, ई तऽ हाँ? भाव के आ बात उहो है। ई डेकची लऽ के आयल हमरा ला, हमरा बाहो ला, आ पुच्छी ले, मुरी ले, बा पेटी ले, हमरा ला, हमरा बाहो ला। है, दाना बेच के ककरो खा गेल छै। ना ना, ककरो देला से घटि जेता? हाँ? ना, आ ककरो देला से बढ़ि नहि जाइ छै, घटिते जाइ छै। एतबे बढ़ै छै ने तऽ हाथ से पाइ से कीन के लाबत आ बटने फिरथुन ने तब बुझतै जे पछुआरा में कते दम छै ने। है, ओम्हर रास्ता छै नहि ओम्हर, देबाक छै तऽ नहि दे। ओम्हर रास्ता छै ओम्हर। ई नचनिया जकाँ के नचै छै? फेर कह दै छियै, है? फेर कह दै छियै। बाप रे बाप, माछ मंगला माछ कहै छलै हमर घर वाली बड़ चिकन ना। संस्कारी परिवार हिनको सँ। नाम बड़ सुनने छलियै ने कि जत्था वाला छथि, हम नहि जानली कि भीख मंगा छथि। है, नहि दऽ, लेकिन भोग नहि हेता। के तोरे भोग नहि हेता। होता, तोरे हाँ, भोग नहीं खेबा होता, पेट झड़ा तोरे लगता। भोग नहीं होता। है, अगर डॉक्टर पेट एता, झड़ला, इलाज करता, अगर पेट पानि झड़ला, चढ़ता। ला, पेट झड़ता जाय में छेड़ के तोरा देह पठायब जो। है ना? जो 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 ना, पेट झड़ता दुनू साहब के तऽ पेट में तोरा कछबी कऽ देबौ, तोरा चूड़ी में के हाथ जरूरत देबौ, पड़ता तोरा तोरा हरिया में हाथ सबके देबौ, अपन दू दूर तोरा भऽ लोल में जेता। हाथ देबौ, माछ खाली माछ आनला भात, भोग खाली नहि माछ हेता, भात, भोग नहि खाली हेता माछ तोरा। भात भागा ना तऽ हम 7 पुरखा के मुंह में हेक देबो माछ भात। यौ यौ, सुनू नाही के खोजै छली। की भेल कहू ना? एना किया ओंघायल छी, कथी भऽ गेल? ओंघायल नहि छी, हमरा भूख लागल है, जाइ छी घर पर माछ भात खायब। ओ माछ भात खायब? हाँ। एते भूख जवान तवान फाकि लेने छी पहिलेये से की? नहि जाइ आँय? छै लेकिन उधर हल्का होइला कहू ना। सुजुर भेलखिन। हाँ। आ एकटा पीस मंगबे केलै तऽ दऽ देती, तमे से घटि जायत अहाँके थोड़ी से, पहिले कहू तऽ से नहि देलियै हन बुढ़वा के। ओहो। नहि? एक बात बताओ, हाँ। अहाँ जे मेकअप केने छी अपना सैं के लिए कि दोसर अच्छा। मर्दाबा के लिए? फेर एहन बात नहीं, पहले अपना बाजू ना। से लऽ केने छियै, तऽ दोसर हम जे मर्दाबा मछली किया मांगेलियै केने तऽ अपना छियै, बहू के लिए कि पूरा गांव समाज के लिए? तऽ बहू के हैं? मेकअप केलहा से देखै छै, आ हाँ। मछली भात रोटी कुछ घर में जरूरी करे तऽ नहीं सबके है। सब अहाँ दै के छै, मेकअप बुझलियै केला से ना? किया देखतै? दोसर हैं? मर्दाबा देख किया सकै है। देखतै दोसर किया मर्दाबा? देखतै? बहू के मेकअप केलहा देखा, दोसर हाँ, किया मर्दाबा। हमर बहू हमर के? मेकअप के अहाँ किया माछ देखलहुँ? हम घर में लेली तऽ सबके जनाब माछ जाके हम उठा उठि गेलै। मेकअप पर हाँ? किया गेलियै अहाँ? सब मेकअप पहिले किया कहू नहि ना, जाबी? किया नहि किया जाबी? जाब? अहाँ बहू मेकअप करैया तऽ छोड़ा बहू मर्दाबा के मेकअप देखबै ला, करे, कहै नहि है, ना बात शरम नहि करू। होइया बोलैत, एको माछ दिन से ले किया पहिले नहि कहू देलियै? बुढ़बा के ना। जेना माछ किया तीन नहि धारी से देलियै? 7 टाका छै, अच्छा, से तेनाहिते। गजरा घटि जेतै, तेनाहिते किया हम तखन देब? मोन कतऽ जाइ छै, किया हम जाइ छै। देब? मर किया जा, हम मर देबै जा, रे? टुटकी मर मर जा, जा। उस समय अहाँ मर जा। नहि मरब, है जा, अहाँ भऽ जा। नहि रहब, अहाँ नहि बूढ़ बुजुर्ग हैब, बूढ़ बुजुर्ग एको रत्ती बूढ़ भए समाजमे जात, रहि कऽ अहाँ अथी बुझा दर्द सठिया नहि गेलियै बुझै बूढ़ भऽ के, छै। हम बुझलियै? किया अहाँ सठिया गेलहुँ हन बूढ़ भऽ कऽ, हम हम किया देखै छियै, बूढ़ अखने हैब? बूढ़ होबै, देखै छियै, ए, हमहूँ देखियौ ने हट्टा कट्ठा छियै। केस पकल जाइ है, के बाल अहाँ पकल जाइ है, जुआन की अपन छोरी बनै देखियौ ने, छी। जुआन की छोरी बच्चा बनै छी छी, अहाँ तऽ। बच्चा नहि तऽ की बात करै बुढ़वा छी। मर्दावा ढौ। बना लै छियै अहीमे कनि पानि लगै छै, ओहिमे तऽ छिते छै, जल्दिए चलि आबै। माछ नहि देलक हमरा। भैया लैत रहिया माछ, हक के देबो आब हम, कही तोरे ने हक के देबो, खाइत रह जइया। मनसा सबके की घर में बनै छै नहि बनै छै, हमरा घर में छै बिलाइ नहि ए, सुगा कनिया। निकलै छै। की बात? कथी लए भन भनाइ छ? हैं? हैं? कल्ले भन भनाइ छै आइ सबके के केकरा बात घर सुनि में ला, की सुनि ला। बनै छै रे बनै छै नहीं, से सुनि ला देखै ना, जे मौगी सुनि मनसा ला। सब हमरा टोकैत रहैया। आइ की? के आइ के बाद हमरा तोरा जे छै जे सम्बन्ध एते दिनसँ बनल छल हँ, हँ, बुढ़बेसँ सब सम्बन्ध आइसँ खतम भऽ आइ गेल। गे दाइ, गे दाइ। हाँ। मर कहिया हिनका से हमरा रिश्ता भेलै? आखिर बात की भेलै जे हमरा से सम्बन्ध भी खत्म करै छथिन? की बिसरि भेलै? गेल, हमरा से कोनो सम्बन्ध नहि कथी छै। की भेलै? आँय? की भेलै? हमरा एक एकटा तऽ कहू। पूरा गाँव से मौगी मुनसा से हमरा जे छै से माथा हमर खराब भेल यऽ। जे खेल ओन्ने पचा दैया अगडाही बज्जर खसै छै अपना तौला कड़ाही में दौड़ै छै हमरा अंगना में सब हरिया बर्तन लऽ कऽ की बनलै नहि बनलै बिलाइ नहि जेना सुगंध लैत रहै तऽ घुसै छै तेनाही मौगी मनसा सब घुसैया हमरा अंगना मांगै लए दए नहि दए लगै छै आँखि नहि देखलक एहन कहियो खलंदर खाय खाय करै छै भीख मांगा ए तऽ सुन हमहूँ तोरा एहिठाम गेल छलियै हँ हाँ। हाँ पता चलल जे मंगला माछ आनलकैया ओ। बूढ़ शरीर अछि आइ आइ छी काल्हि नहि छी बाजार नहि होइया जाय पाइके कोनो हमरा अभाव अछि पाइके नहि हमरा अभाव अछि हँ कहलियै जाइ छी कने मंगलाके कहबै कि दू पीस जे छै से हँ ओहि माछमे सँ देत आ कनि एक मुट्ठी भात देत हँ एहि तसलामे दऽ देत खायब आत्मा यानी जुड़ायत। कि रुपैया के कोनो कमी नहीं छनि आ दू पीस माछ ला भात ला हमरा अंगना के लुची लगला डाही लगै छनि अपना रुपैया में तहिया तहिया के जे रखै छथिन बज्जर खसुआ तैने खबरदार हमरा अंगना माछ ला जैथिन तऽ हमर तऽ ओ तऽ हम पुतहु रहे अगर हम रहतियै रहे तऽ वएह खपरी लऽ कऽ चैन ठोकि देतै आ टी पकड़ि कऽ ठीक कर देतै लाज शरम हेबे करै छै पति तहा तैने भोग तऽ नहिए टा हेतऽ कहि देलियै। भूख लागल है, पहिले भरि पेट माछ भात खेबै तकर बाद कतौ जेबै घूमे लए। कहाँ गेलियै? भऽ गेल माछ खदकि गेल, बजबो नहि करे है। ये कहाँ गेली? चलि एलियै। आइ एखन तक माछ नहि बनेलियै हन। फांसू लऽ के पानि लऽ के बौआइ छियै। हम कहले खदकि गेल होतै, खा लेलियै, भूख लागल है, पेट में चूहा दौड़ रहल है। ये बर्तन जल्दी लाउ। बर्तन बासन करऽ लगलियै, माछ तऽ एहिठाम रखने छलियै। माछ एहिठाम रखने छलियै? घर में रख देलियै की? है बता भऽ गेलियै हन कि पकड़ा अभी तऽ हम आबिते छी तुरन्ते। यहाँ कहाँ छलै माछ थारी में? थारी में माछ रखलियै या फांसू लाबे चलि गेलियै। मैं आबे कहीं मैं बनबे लगा होतै। कनिया या जरना लेलहुँ बढ़िया से धनका कऽ माय गे। आ तब मछली के नीक से ये फ्राई माय। करब। माछ बना लेलही? रे माछ कहाँ हम तक राखि जरना देलियै, बना कल पर पानि लाबऽ उ जे छौ घंटी बुढ़वा से घेर के हमरा जे छै कहै छै जमा के पुतोह नहि देलक माछ। आँय माछ बनि गेलै? गे मछली कहाँ यहाँ रखने छलै? मछली है कहाँ? कि मछली बिलाई उलाई कुत्ता उत्ता लऽ के घीच के चलि गेलै? घरो में छै। तुरंते हम उमर गेलियै कल पर, अहाँ घुसलियै कतऽ से बिलाई पर ई की कहै छी? देखही देखही भेलै ने शौख में सोहारी आ की दुन के तरकारी हैं? दैया के एते दैया शौख से माछ खरीद के लाल छलै रहु माछ, लेकिन कुत्ता बिलाई नहि लगलियै। ये कनिया तऽ माछ जे आनली तऽ उ लऽ कऽ टांगि देती रहै ने, कतऽ रखलियै? टांगल छलैया घर में। हाँ। तऽ वएह लऽ के रखलियै या मिनटो नहि भेलियै पानि लऽ के कल पर से एलियै तब तक ई चलि गेलै। देखही बाप रे की बाप। झूठ बाजै छी? देखी हम झूठ बाज के की करबै? गई झूठ बोलते, ये अपने मछ खाओ की है का झूठ ये बोलते? कनिया तब एना रहे तऽ हम तऽ आबिते रहियै बाड़ी गेलियै रहे जला बनाने देखी तऽ कहीं आबिते तू रहियै तऽ ककरो दऽ एलही। रे बजार खसुआ हम माछ लऽ कऽ दऽ अयबै आँय, हम की जाने गेलियै रे? अरे बा देखली बुझाय घंटी बुढ़वा के शराब पड़ गेलै। उहे कहै छलै कि भोग नहि होतौ, करिकबो कहै छलै जे भोग नहि होतौ, दुनू कहै छलै रे बा। हमरो एना घेर के कहै छलै, हमरा बुझाय पड़ैया कि उएह बुढ़वा के साँप रहे दिन लब लब होइ छै उएह लऽ कऽ चल दैबा हो दैबा। शक में बालू कोन माछ छलै रे? आँय गे रहु माछ छलै। शौक से कहलियै कि बहू हम मरुआ के रोटी पकेतै, थारी छितै। रहु माछ के झोर बनेतै तब दुनू प्राणी ई खेबै। धोछिया तऽ हम आबिते रहियै तऽ ई कथी लए जे बेकल भेलै? कहलियै केला गेलै सब कल पर? काज कऽ लेलियै तब माछ लेलियै, टांगल छलियै से रखलियै, तुरंते पानि लऽ के आबिते छियै। अच्छा के के अंगना आयल रहै? के सब आयल रहै? मांगल आयल छलैया उ घंटी बुढ़वा एते बड़ के डेकची लऽ के कि हमरो ला हमरा घरो वाली ला दिए, और तऽ ओकरा झगड़ा उगड़ा कऽ के पठा दिया। करियकवा आयल छलै। देखै ओ एकरे दुनू में से कोई लऽ के गेल होतौ। सुन रुक चल ओकरा दुनू के अंगना में आ घुसि के देखै छै कि माछ बनबै है कि नहि बनै। ताबे अगर होतै तऽ ओकरा घर से घीच के हम लेबै माछ। दैया हम आबै छी ओकरा अंगना। आबै छी हम ओकरा। हमहूँ चलू? नहि के बैकी आइ तारो कोनो तरकारी में स्वाद नहीं बुझोते हमरा बिना माछ।